बड़ा भैया तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लगे अति दूर। ये भैया फल लगे अति दूर। देखिए तो कितना अच्छा बात है। हमने सब समाज में अपना उम्र के हिसाब से देखे छे कि हम बड़का छे, ये हमरा नीचे रहे के चाही। लेकिन यहाँ की कर रहा है, बड़ा भैया तो क्या हुआ, बड़का हो के की करबे, जब पेड़ के खजूर के लेखा बड़का न पंथी के ज राह चल रहा है, ओकरा न छाया मिले छे आ न फलो इतना दूर रहे छे कि ले लो बहुत मुश्किल है। तो हमनी सब भी उम्र में तो बड़का हो जाए छे, लेकिन अगर कोनो छोट आदमी अगर कोनो ज्ञान दे रहा है, सिखा रहा है, तो ओकरा से न सीख के ओकरा और डांट दै छे, नहीं सीखेला चाहे छे, कहै छे हमरे आगे तो जन्म ले ले, हमरे सीखते। तो ई सोच अच्छा नहीं हुई। सोना चाहे गटर में पड़ल रहे चाहे कहीं भी रहे, सोना सोने होइ छे। तो एहि के लेल अगर अहाँ के पुत्र, अहाँ के संतान या अहाँ के शिक्षाओं में कोई अगर विज्ञ व्यक्ति है तो ओकरा से ज्ञान लेवे के प्रयास करो। ज्ञान कभी छोट बड़ा नहीं होइ छे। देखियो जहाँ ई धरती है, धरती के शोभा की है, धरती के शोभा है राजा। अगर राजा राज नहीं कर ले तो धरती के शोभा नहीं रहे। वैसे ही रात के शोभायमान करे वाला चंद्रमा है, वैसे ही विद्या जे है सबके शोभायमान करे वाला है। विद्या कोनो अथी में नहीं रहे। चाणक्य कहै छे कि विद्या सबके लेल है,